बंद करू से नहि समझमे आबैत रहैए एते धान तान छलैए सब कटलियै खोटलियै घास भूसा सब कुछ हम करबै अपना रहते महारानी बनै अलगे कऽ देतै हम एते खटते एगो बात हो कि चल अपना ला करै छी अपना ला खटै छी एहि साझीमे रहि कऽ जरमे रहि कऽ हम करियै हम आ मलकिनी जाकऽ खतै पीते रहतै सब आइए माय कथी लए नहि अबै छथुन अंगना घरमे एको बेर आब जमाना है कनिया दोसर अंगना में जाके बतियाब गऽ तऽ आ बेटी पुतोह कहतै कि हमरे खिस्सा करैया से तऽ ठीके कहै छियै बुझलियै कहलकै जे घर घर देखा आ एक कै लेखा लेखा, हँ। घर घर के बेटी पितौ एने टाइप के रहै बुझलियै हँ, वही चलते नहीं जाइ छी हम ककरो अंगना दोसरा के की दूसबै अरे हमरो घर में सएह लीला है कहे के मातर जे दूटा पुतौ है हँ। लेकिन दुनू के शिक्षा ठीक नहीं बुझलियै या तऽ बुझाबै हँ। बुझाबै नहि छियै अरे चूल्हा एके जगह जरै है हँ। लेकिन रहै है दुनू दुनू जगह किया तऽ बाँटि देलियै ने जगह तऽ उ नहि। रहै है ओहि वाला घर में आ उ रहै है ओहि वाला घर में तऽ समझा के राखू मिला के आ हम राखू दुनू बुढ़ा सबके। बुढ़िया रहै छी अथी वाला गाय वाला बथन्ना में बुझलियै नहि तऽ मिला कऽ राखू दुनू पुतहुके बड़कियोके छोटकियोके मिला कऽ राखू समझा कऽ राखू आइ काल्हि जमाना देखै छियै कनि एगो उझट बात कहबै तऽ फूलि कऽ अथी भऽ जाइ है केना मिला कऽ रखबै बुझलियै। एकटा बात सुने के लेल तैयार तऽ नहीं है साउसमे अहाँ छियै तऽ अहाँ नहि बुझेबै तऽ बुझेतै के कथी के साउस में रहबै ये साउस के साउस बुझतै तब ना जे हम ओकरा समझेबै या बुझेबै बुझतै समझेबै तऽ बुझतै एकटा बात जे शब्द नहीं लै दै है बुझली सबके मिला कऽ चलू बेटाके समझाउ पुतोहुके समझाउ सबके समझा कऽ चलू आ बुढ़बा बुढ़िया अपन अथी कऽ कऽ अपन दूगो पाइ कौड़ी बुढ़बा के बचा कऽ एक सप्ताह राखू से है मन खराब आ से घूमि के दुनू पुतहु नहीं गेले हन जे की होय हन की नहि नहीं होय हन हैं? कहियौ दवाइ बीरो ला पाइ दे समझा बुझा कऽ तब तब ने करत आँय आइ काल्हि दुनिआँ केहन हइ से नहि देखै छियै आँय की दुनिया रहतै आँय सब अपन अपन बहू के है राजी वही अपना घर वाला लऽ कऽ तर ऊपर आ वही अपना घर वाला लऽ कऽ तर ऊपर एकटा जे भतेरिया छै हमर छोटका बेटा चूना लाल तऽ बुझलियै ओ बौए लऽ कऽ तर ऊपर तर ऊपर होइ है अखनो होतै ढील ठक ठकैत ओकर ये बुझलियै लाल के माय ये की कहै है अहाँ के बात खत्म नहीं भेल अभी तक ए आइ काल्हि के जमाने है वएह कते दिन पर बुझलियै? काकी एलखुन मतलब हमरा खाना दिअ ने दवाई के वएह जमाना है आइ काल्हि के युग जे बेटी पुतोह लग बोले के नहीं राबा है आ सही बात बोलियौ कहलियै। तऽ बड़का बात आ नहि बोलबै तऽ किछो नहि बुझलियै तें तऽ दुआरे समझा मुँह कऽ जाइत के रहै छी हँ। बैसल कोना मे कतौ हँ तऽ समझा कऽ ओएह मे राखू। गाय माल रहल आ अपने दुनू प्राणी रहली हँ, तऽ ओतै की पर करब? की आ करब? दुनू के अपन छोड़ि देली अंगना घर फ्री हँ, की जे मने से कर मंगल भवन आयो मंगल हारे बहु के खिचबै हम साया साड़ी मंगल भवन आयो मंगल हारी बहु के खिचबै हम साया साड़ी हाँ खींच देबै बाथरूम में रखल छै साया साड़ी अरे खींच देबै ना हाँ ढील देखियौ तऽ अरे बा देख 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 कते मोट के ढील निकलल यहाँ पर देखियौ तऽ यहाँ पर काते अतः हाँ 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 रुकू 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 आने दे अहाँके आब माथ बान्हि दै छी पहिले हाँ आ तकर बाद जेबै अहाँके साया साड़ी खींचै लए हाँ ठीक खींच देबै माल जाल पानी पीलकै कि नहीं पीलकै से कनिको ध्यान नहीं है आ बहू के खूब सेवा करू खूब सेवा करू तऽ अहाँ कथी के देह जर है किया नहीं देह जरतै नौकरानी छै हम अहाँ हमरा किया साय देह नहीं है जरतै यौ? आँय एतबे एतऽ लग भऽ जाओ हम नहीं साथ में रखै छियै रहै हाँ छी हाँ तऽ भऽ जाओ ना तऽ भऽ नहीं जाए भऽ जाओ भऽ नहीं जाए तऽ हमरा की लेना देना है भऽ जाओ आबऽ दिअ बुढ़वा के बुढ़िया के तऽ हम कहै छियै कहि देबै। सट्टा रहै छै ना काम देखेबे नहीं करै छै जे कि हम अपना बहू के कुछ करे तो आलू की सोचे देह जरे लगल एकरा हमर साय नहीं है आइ मंगा लिया ना अपना से दे दो। महिला महिला मम्मी मेहरा जाकर सचल रहतै मंगा हाँ, हाँ। कर जाए सेवा भगत हम हाँ, तू सटल चल, रहै बड़ा छी शरम लगबे नहि आ करै छौ। एकर से लोक जाइ छौ तऽ 10 गो थूक धऽ कऽ जाइ छौ। हाँ। के हमरा तू थूक हे दऽ साय के गो, जाए? चाहे कोइ नहि। ये ये के हमरा थूक दऽ के जाए ये शरम से केकर लाज भेलैया? थूक धऽ कऽ तऽ लाज वला के लाज होइ छै। हाँ लोक सोचते लाज होइतै तऽ कहतै कि हमरा हमरा केना सटल केहन अपना अपना थूक दऽ के जाइ है से नहि देखै छी। हमरा हाँ। तऽ जानबे कर छी 10 गांव के लोक जानै छै केकरा के थूक धरै छै से देखै खाली छियै, हम हमरा घर में पर रहै छियै, टा- टा- माथा टा। पर से नुआ हाँ, तर घर में जाइ रहै छी, हिरोनी बन साय में सकल रहै बन छी। में जाइ छियै देखै तऽ छियै। बन जाइ छै तऽ काम करै छियै हाँ ओतऽ नुआ रखि के जाइ है ते अहाँके तऽ सएह नहि है कन ताहि दुआरे अहाँ वन में जाइ छी नहि है एकर तऽ तऽ की सएह है कन तऽ हम एकर कला तऽ घर में रख ले हम तऽ कमाय ला भेजै छी आ तोरा जकाँ कला हाँ। सटल रह- कमाय ला भेजै आबऽ दही बुढ़वा बुढ़िया आबै दियौ। आबै दिही। आबै दियौ अहाँ। आयल के रहत, आयल के रहत। हाँ, हाँ, आबै दियौ। तऽ देखियौ बड अहाँ बाजै छी ए ए चुनालाल ई कथी ले काय काय किटकिट के दुनू प्राणी कथी मिलके काय? हम करै काय छियै? काय ठीक ठीक ई अलग घास लऽ के हमरा पर बाजै लगला देख हमरा तऽ। चाबो के हम देखने घरक काम चाहै करबो ना बनो काम करबो। जखने आइ कनी दुनू घर देखै से छै। निकलै छी आय अखनी के जरी खेती देखेला निकल लिया महाभारत चल लगा मैं महाभारत मोगिया हमरा के तरह के हम बहुत ई के भीड़ महाभारत है चल तू खाली सिखबै छी एकरा तू सिखबै छी से ओहि छोटका छोड़ा से लड़िया माय सबसे पहिले हमरा अलग कऽ देथिन हम नहीं रहबै हिनका में हाँ कह दियौ नहीं रहबै हम कह दियौ तऽ ई बड़ खराब है दियौ। छोटका छोरा एते बड़ हम खराब खटब तऽ हम अकेले बड़ खटब, खराब। हमरा हम अलग जानै छियै ये जानै छियै अहाँ की तीन कहबै नंबर के बदमाश है ई हम कतऽ ही बहुत गुस्सा हम रहे ही और बदमाश हो हम ही देखै हाँ, छियै बहू के चुप मोगिया करा दै है छै अपने बेला लड़े जा लगै कहीं छै के अपने लड़े लगै छै हम बहू के मोगिया चुप है हम मोगिया के है है मोगिया मोगिया रे हम अपना बहू के सेवा करै छियै तऽ तोरा कथी के जाओ देख तोरा कथी के करा। माय बाप के नहि बुझै छै तऽ हमरा कथी बहुए के सेवा करे में तोरा पेट भर जेतौ हैं कह ना बहुए के भागतै सेवा आ नहि करे भागतै में। तोरा नहि बाबूजी तोरा किछु कहै जब छियै हिनका सबके ने आदमी कुदा नहि छनि तऽ हम कथी छियै हम कथी कपड़ छियै दरुआ के बटवारा पैसा करै भऽ गेल बटवारा भऽ करै गेल कनिया हाँ ठीके हमरा कहै अलग कऽ छियै देथिन माय हम नहि रहबै एकरा में हाँ ये कह लिया ये बुझबे नहि अरे करै एकदम है। बीच बीच टाट अहाँ झरा की दियौ बुझतै? देखै छियै झरा दियौ टाट एक एक फुट के छै तऽ एते कूदै रे छै कथी के रे कथी के टट्टी लगा दे बीच में रे कथी के लगा दिए माने है लगा ना, दही। अरे है बड़का बड़का कुछ नहीं आ जखन छोटकी जखन के देखै ओकर तखन तखन हमरा पर लड़ै तू लगै पाइ देने छी पाइ देने छी जमीन में रे आय तो पाइ नहि देने छै तऽ की कहै छै नहि कोढ़िया कुमार पाइ मे जादे कमेलियै तऽ कुमार तोरे रहै देलियै छै। थकी जे नहि कमाइ छै थकिया तकरा के। जादे ताव रहै छै एकर कमाइ साल छै होय तकरा पाइ नहि देने बुझै के छै। मतलब कथी ए अहाँ लबर लबर नहीं कहू अच्छा कै गो रुपया भेजा बड़का बेटा कै गो रुपया भेज दे हाँ। के तऽ काम भेजै छै भेजै नहि है उहे न बनल के एते एते घर सब के उहे न बनल के कमा के जी बनल के कोरी देखो ना उ त हमर हाँ, साय हाँ। बनेलकै हां दो दिन होय है साय रहै छै सब कलाकार साय पहले बड़का बेटा आयल घर में के पहले ई आयल कहू ना अरे 3000 रुपया पहिले के हमने लागे हकन परसुओ ये भेजल अहाँ नहि बाजू माथा दुखात अहाँ नहि बाजू हां नहीं बात नहीं बाजू अहाँ नहीं बात के हवा छै छही साय के बहू के बता त साय लड़ही वाला छै लड़बै नहि हमरा बहू के कोइ दबदबा देत सुनी थी ना कोइ दबदबा देत हमरा बहू के अच्छा पहने और तकरा तऽ हम छोड़बै नहि जे ने से कऽ देबै हम तो हमरा बहू के दऽ देबै तोरा हम मौगी लके फसिया लेबौ ए, आबि जो आबि जो बड़की देखियौ घर में लड़ाई चालू भऽ गेल बाप रे गे बाप रे हमरा के तोड़ जात रे ए हाथ वाला साइड में रहो ना बाप रे बाप ये बचा ले ये बड़की देख बाप रे हमरा बचारू अरे हाँ, साला बचारू। छोड़ाई ना मार मर जेतै रे दुनू मर जेतै रे इधर के बाप रे ये ये बड़की छोड़ियौ ना ये छोड़ ना ये बड़की छोड़ियौ ना ये तोरा की छोड़ देबौ सरवा रे छोड़ छोड़ियौ नहीं ये हट ना तू ने से हट ना हट देखियौ देखियौ अहाँ के त मन बढ़ाइले छै बड़की के देखलियै देखलियै क्या मन बढ़ेने है सब पूर्व के छोड़े हां मन क्या बढ़ेने है तोरा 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 मन क्या बढ़ेने है देखै छियै सब मिल के हमरे हमरे मान हां अपने ना जाओ बीच में खुल जाते एकरा तोरा नहीं खेल तो मार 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 एकरा मार सरवा बात के जगह नहीं बना आ ना तो लाओ ना भाग जा भाग ये बात लाओ ना ये कुछ लाओ ना लाओ ना बात के नहीं ना बढ़ा थी केना ने बढ़ावे छोड़थिन काट मुठी काट अरे त गार्जियन है बस खड़ा है बुझलिए कि नहीं के बुझाइ छै एकरा? बाप रे बाप रे रे अब छोड़ देखी ले रे खून खराबा कऽ के छोड़ दे हमरा घर में ई सब ये बाप रे ये घर में कथी हत कथी नहीं से नहीं जान रे ये हमर तबियत खराब हो जाए ये पोपो तो गलती भऽ गेली तू आय बीमारी सब हमरा बहू के देखे ने चाहिए हमरा या फिर खून खराबा कऽ के छोड़ अभी बाट अभी ए बट अभी हां हां फसला होकर होतो बाट बाटी बाप रे बाप अखन का अखन बाँट एना जे हेतौ समाज के बैठेबो समाज के समाज के बैठा या ककरो बैठा हमने सामने जाने छी देख छी बड़की केना बे बुढ़वा के मार पहिले ई एले कि अहाँ एले पहिले घर उ में आयल, पहिले उ उ एले ना मारे ला कहै छी मारे ला। चल रे पंखा रे भोग चल रे चल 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 हट चुप रहो ना यहाँ। भोग में चल जेतौ तोहर जाके चल जेबी बड़की चुप रहू ओह का चुप करा के ओने बाहर में चल जेतौ गई हम साय के फोन करे छौ एगो देखियौ। एगो टुकड़ा दू हम बचा ले बचा ले साके तू अभी हम साय के बता आइ नहि बजा। देखियौ तू बजा। भाई छी कि दुश्मन छी रे भाई बजा साके तू बजा खाना फदारू उतार ए लड़ लेबै के थाना पदारी केस पदारी हेतै तऽ लड़ लेबै हम लड़ लेबै केहन हमरा कुत्ता घर रखने में छै गई रोज हमर राम ससुर लीला ओहन रोज राम महाभारत फरिया होइत लेतै। रहै या राम एकरा लीला छना छै तऽ मन महाभारत बढ़ जाइ हमर ससुर कोर्ट कचहरी फरिया तहिया लेतै। जे ई छोड़ा के देखा शादी देबो के तोरा। लेल तहिया जे ई छोड़ा बिगड़ि गेल हन केना केना यार खेत में रहबै? कुछ नहीं जाय है घर में मर्दानिया काम नियर। केना रहबै घर में से यार दुनू प्राणी फैसला कर पचार देबो बढ़िया केना बुढ़ापा हमरा सबके कटते हे खाली भगवान हटू ना यहाँ सब हमरा घर में रहे ना गिरल से पहिले कहो बड़की से पहिले पूछ लियो रहत कि नहि हमरा सब ओए केना करब बल्कि तो हमरा रही देतै ए। आ एकरा एकरा मोगियाबा के सदा मोगियाबा के ए बेसी बाजला ना फाड़ देबो पानियो तोरा नहि के। दे। कपार तऽ फाड़ देबो हमरा तू इएह सब बेसी अथी करै छह हमरा से के तू माथा फाड़बी रे हाय हमरा से के देखै नहि छी बुढ़वा के चैताले बुढ़वा के चैताले कथी के दादा रे हां पहिले बड़का भाई एले कि तू एला सब चीज वएह केलकै तोरा पढ़ेलकै हमार वएह घर वाला बड़का कुछ नहीं रे बड़का कुछ नहीं हम नहि केलियै तोरा ले हम नहि केलियै हौ जब नहि बियाह भेल छलै तब तक तोरा रुपैआ कमा आय के अभी खुले गेल आब तोरा हम बियाह करिया तऽ तू कहै कथी अभी खुले गेल हमरा साय के कमाई के खुदै छी हमरा साय के कमाई खाइ छी हाँ, के कमाई खुदै साय छी के कमाई बाप रे खाइ बाप मार ई सब घर के विवंश कऽ के छोड़ देलक घर के आइबो नहि करता आब कहियो लग लुटवा मर जत भोग चल जाई गाँव मोहल्ला में केकरो केकरो घर में एना नहीं होते जितना हमरा घर में होय है कन बाप रे बाप खाली तोरा आर के किरदानी से होय हौ। माथा टनका के बन फूल के तेल लाव ना ये अंडी के तेल लगा ससाई दो हाँ देखलियै देखलियै अंडी के तेल लगा अंडी के ससाई तेल आबे हमरा कहै छियै ई बात ये हाँ। बांट देथिन हाँ। नहीं रहबै त नहीं रहबै हम हाँ। हाँ हाँ बाँटि दही बाँटि दही तू हम जिंदा जिंदगी नहीं बांटबै बाँटै पड़तौ तोरा केना अभी नहि दुनू प्राणी हम जिंदा छी तऽ कथी लए बांटबै हम तोरा नहीं तऽ झगड़ा हेतौ बांटऽ पड़तै न त घर में हम ताला लगा देबी जाइ छी हाँ, लगा घर में हम ताला मार देबै अरे। घुसा नहीं देबै केकरो अभी हम ताला मार देबै घर में हे चल रे बाजल जे हमरा माथा टनकै चलू। ई कनि करै। बन फूल के चलू। तेल लाबो ना माथा हमरा दुखाइए घर के विवंश कऽ के छोड़ो तो भूखा के छोड़ देलक कऽ ई के सब छोड़ देलक ई सब सब दिन हर हर खट खट होइए घर में ताहि दुआरे घर में सीढ़ी सवाई नहीं होइए केना कऽ हमर घर चलत केना नहीं से नहीं चाही दिन रात ला सोचै छी सब्सक्राइबर बाबू अहाँ किया टुक टुक तकै छियै हमर घर बुझियौ विनाश भऽ गेलै बुझलहुँ तेहन लीला नहि ई सब केने है बेटी पुतहु सब जे कहियो जे सुधारि नहि सकैए बुझली लेकिन अहाँ सबके कहै छी हमर घरमे गलती भेलै से भेलै लेकिन अहाँ सब अपना घरमे एहन गलती नहि करब बुझलहुँ किएकि लड़े झगड़े से परिवारके विकास नहि होइ है बुझलियै विनाश भऽ जाइ है ताहि दुआरे अपने सब झगड़ा झाँटीके कखनो जे विचार मनमे नहि राखब अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने ठीके कहै छथुन अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल की गे बुझनी हाँ रे ढोरबा।